अहाँ सबके बहुत स्वागत अछि। आइ हमसब पहुँचल छी अपना खेतमे। देख सकै छियै एखन मसुरी आओर खेसारी, यानि कि मिथिलामे जे मसुरी खेसारीके खेत तैयार भऽ रहल छै। ट्रैक्टरसँ जोताइ भऽ रहल छै आओर सब अपना अपना खेतमे छीट रहल छै मसुरी खेसारी। देख रहल छियै, देखै छियै एना जे छै से मसुरी खेसारी बाग होइ छै। लोक तऽ देखै छै थारीमे जे मसुरी खेसारी अबै छै दालि खाइ लेल, तब बुझै छै कथी मसुरी होइ छै, कथी खेसारी होइ छै। किसानके देखै छियै कते मेहनत करऽ पड़ै छै। देखै छथिन एकटा बूढ़ा जे छै से छीट रहल छथि खेसारी आओर मसुरी अपना खेतमे, आ ट्रैक्टरवला जोति रहल छथि, अपन देहारी बना रहल छथि। आओर देखियौ बच्चो सब आयल छै आ हमरो सबके खेत हैया छै, अखन ई जोतनाइ बाकी।